गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। देखू, हम कोनो चीज दै छी तऽ कोनो पण्डितेसँ कहि कऽ आब सब पाबनि दूदिना कऽ देलकैये। बनारस पञ्चाङ्गमे देने छै 7 तारीखके चौरचन आ 6 तारीखके तीज। आ मिथिला पञ्चाङ्गमे आ मिथिला पञ्चाङ्ग अहाँके साओन भादवमे अबै छै। मिथिला पञ्चाङ्गमे कनिको अंश भऽ जाइ छै तऽ तही दिनके लोक मानऽ लगै छै। तऽ मिथिला पञ्चाङ्गमे 6 तारीखके देने छै चौरचनो, छओए तारीखके तीज। आ बनारस पञ्चाङ्गमे देने छै 7 तारीखके। अहाँ सब बनारस पञ्चाङ्ग सब देखैत होब तऽ देख लेब। तऽ हम जाहि पण्डितके कहै छी से पण्डित हमरा कहै छै जे एते तारीखके छै। आब ओहिमे कोनो गड़बड़ भऽ जाइ छै तऽ ओहि लए अपने सबसँ हम माफी मङ्गै छी, क्षमा मङ्गै छी। अपने सब हमरा सन्तान जानिकऽ, अपन लोक जानिकऽ माफ कऽ देब। लेकिन मिथिला पञ्चाङ्गमे देने छै 6 तारीखके, बनारस पञ्चाङ्गमे देने छै 7 तारीखके। जितियो जे छै से दूदिना चलि रहल छै। जितियोके पता करबेलियै सब चीज तऽ दूदिना अइ। मिथिला पञ्चाङ्गमे अहाँके अइ से 24 तारीखके व्रत, आ एहि पञ्चाङ्गमे बनारस पञ्चाङ्गमे 25 तारीखके व्रत देने छै सेप्टेम्बरमे। तऽ आब एहिमे हमसब की कऽ सकै छी? कखनो कहि दै छै जे हँ 7 तारीखके छै, कखनो कहि दै छै 6 तारीखके छै। तऽ एहिमे तऽ हमसब किछु नहि कऽ सकै छी। अपने सबसँ क्षमा मङ्गै छी जे देखू कोनो चीज गलती भेल हैत तऽ हमरा क्षमा करब। आब मिथिला पञ्चाङ्गमे छै देने जे 6 तारीखके चौरचनके व्रत, आ बनारस पञ्चाङ्गमे देने छै 7 तारीखके चौरचन व्रत। आब एम्हर कतेक लोक करतै 7 तारीखके, कतेक लोक करतै 6 तारीखके। मधुश्रावणिओ पञ्चमीमे उएह कहानी रहै, कतेक लोक 26के केलकै, कतेक लोक 25के केलकै। आ तृतीया जे रहै से एके दिन रहै 7 तारीखवला। तऽ कहानी एहिठमन गड़बड़ भऽ जाइ छै। सब दिन सब चीजके दूदिना लोक करऽ लगलैए। आब ओहिमे सस्पेंस भऽ जाइ छै आ कमेन्ट आबऽ लगैए हमरा सबके, तऽ हमरो सबके ई बातके नहि नीक लगैए। पण्डितसँ जाइ छी तऽ पण्डितोसँ बहस भऽ जाइए जे पहिले किछु कहै छी, बादमे किछु कहै छी। तऽ ई सब गड़बड़ छै। तऽ ताहि दुआरे हमरासँ गलती भऽ गेल होत तऽ क्षमा मङ्गै छी। ओना चौरचनके कहै छी मिथिला पञ्चाङ्गमे छै छओए तारीखके, तऽ हमर तऽ मिथिला चैनल छै, तब छओए तारीखके छै। केओ 7के करतै, केओ 6के करतै, तऽ अपने सबके बता देलहुँ। हँ, नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।